भोत बुझाइया काटैत काटैत हाथ भक भकैया बुढ़िया मोन पड़ैया बैगन ने कटैया हंसुआ भोत बुझाइया आयो ढोरबा काका काटैत काटैत हाथ की भेलै रे की भेलौ की करै छह देख नहि रहल छी की कऽ रहलियै हन आँखिमे पत्थर हूँ बान्हल आँय रे बैगन छीर कऽ तरकारी बनेबै बैगन अदौरीके आ तकर बाद सोहारी तरकारी जे है एकदम नीक जकाँ खेबै एते कष्ट कैला काटै छौ आँय बियाह आँय? कैला नहि कऽ लै छह बियाह हँ केहन तू बात कऽ रहल है रे अभी सोपानी भांगे के हमरा सपना देखा रहला हन आँय सपना में की देखेबा गाँव में देखे छह जकर घर वाली मरि जाए तऽ फेर नहि बियाह करे दू दू गो चारि चारि गो बियाह करे आ तोरा नहि बियाह करे के शौख लागल है मन में तऽ हम चाहि रहल छी जे कोनो फाटलो पुरान जे भऽ जाइत तऽ अपन बाकी के जिंदगी बिता लेती फाटल- लेकिन होतै केना हमरा फाटल पुरान के तू छोड़ा तोरा दौड़ मिल जेता दौड़ तू एक बेर खाली तू हाँ तक कह दह अरे बाप रे हाँ केना कहिती आई ऐ बेचारी हमर कनिया मरल ऐ बेचारी हमर 7 फीट ओकर लम्बा हाइट रहै जखने गाँवमे चलै लोक कहै छलै ढोरवा के घरवाली है ढोरवा के घरवाली है जेना लोक ऊँट के देखेला गर्दन के सोझ करै छलै तहिना लोक सब हमरा कनिया के देखेला गर्दन सोझ कऽ कऽ देखै छलै आ से भगवान के नहि सोहेलै आ ओकरा सबेर सकाल उठा लेलकै बुझली तहिया से मोनमे सपना अबै है जे कोनो फाटलो पुरान से कऽ लेती लेकिन करबै केकरा से बुढ़वा के क्या पसंद करतै हम छिया ना सब पसंद कऽ लेता की बुझलह नोट के कमाल है कि जब नोट के नोट फेंकबा तऽ तुरंत चलि एता ना रे तू बता भऽ गेला हन ऐ नोटो जे देबै तऽ बुढ़वा से क्या करतै हमर उमर जे है अब चचरी पर जाय वाला भऽ गेल करतै ना तू नोट फेंकबह किस्त पर लेबह किस्त पर की नहीं मिले है आँय किस्त पर मिलै है हाँ अरे बनिया के दुकान है जे प्याज खरीद के लाया आ आलू खरीद के लाया हो सब कुछ मिले है किस्त पर गाड़ी मिले है घोड़ा मिले है तेनाहिते नारियो मिले है अरे कहाँ रे कहाँ और सोनपुर मेला में आ हेलो बा ई तऽ कहलियै गाड़ी ओतऽ मिलै है घोड़ा मिलै है प्याज मिलै है आलू मिलै है सब सामान एसी मिले टीवी मिले फ्रिज मिले है तेनाहिते नारियो मिले है किस्त पर लेबह तू नारियो मिलै है हाँ आ हेलो बा ई तऽ नीक बात सुनि रहलियै हन हे बौआ जोगाड़ लगा ना जोगाड़ लगा ना जोगाड़ के एकदम जोगाड़ हम लगेबा हाँ। हमार रामलाल जे एगो दोस्त है वो सोनपुर में रहे लड़की के साथे बुझल 100 लड़की के रखने रहू अपना हैंड में आ हीरो बा अरे जल्दी जोगाड़ लगा दे अरे ई सपना जब पूरा हमरा होतै बौआ बुझलही जहिना हम दनदनाइत रहबै तहिना तू दनदनाइत रहबै बुझले हाँ एनाहिते तू आशीर्वाद दैत रह देखा तोहर जते कष्ट है सब दूर हम कऽ दै हाँ तऽ छियऽ। केना होतै कही ना कही ना रुका ना पहिले हमर रामलाल जे दोस्त है ना सोनपुर में तकरा हम फोन लगाबै छियै की हाँ। आ पूछै छै केना की रेट है आ कते पैसा जमा करबै आ कते नहि करबै कते पर ओ चलि एतै जल्दी बता जल्दी बतिया जल्दी बतिया ई जे हाथ पैर काटि रहली हन अपने से नहीं ना काटे पड़तै रे हाँ रुक जल्दी बतिया बुझाइया हमरा जिंदगी में फेर से उजागर होत हेलो हाँ हाँ रामलाल भाई है इधर सुनू ना हाँ हाँ का कहली कि एगो हमरा जे है कनिया चाही ढोरबा काका के जे है शादी करेबै हाँ ला ला हाँ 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 हमर हाइट जे है 7.5 फीट लंबा है हम बात जब करबे करै छियै तऽ तू कैला बात करै छ रुक जा ना रे बतेबै तब ना पसंद पड़तै ओकरा तू चुप ह ना हम कहि रहल छियै ना रामलाल भाई कहली जे एगो हमर ढोरबा काका है कन बुझलिए ढोराईपुर के हाँ तऽ काकी जे है बहुत दिन पहिले गुजरि गेलै 15 बरस भेलै हन 15 बरस हम- मरला बुढ़िया के 15 बरस भेलै हन हम बात करै छियै कहिया ना। से बुढ़ारी हमर काहि काटि रहल हन। हमरा बात करे दो न, बुझलियै? तऽ उहे 15 बरस भऽ गेलै, तऽ बहुत दिन से बेचारा कष्ट काटि रहल है, तेकर कष्ट हमरा देखल नहि गेल। ए हाँ बौआ, अपने से तरकारी चीरै छी, बुझली, मसाला पीसै छी आ चूल्हा नहि फूकै, तैयो फूकैत रहै छी। बाप रे, रुक जा न। हाँ तऽ बुझलियै, हाँ तऽ ई बहुत कष्ट में हमर काका जी रहल है। एगो जे बढ़िया सुंदर जे होय, हाँ, तऽ दुल्हिन जे है भऽ जेतै। रे ए ए कनिया जे है देहगर धसगर रहे के चाही, बुझलियै? चले फिरे में डिंग डांग रहे। बाप रे। ओहि के बाद दुनू आदमी जे है मेला घूमबै दशहरा के, ताहिमे जे है खूब जे है चले फिरे हमरा संगे, रुक तेहन जाना। चाही डिश डाइट वाली। रुक जाना, इधर सुनो ना रामलाल भाई, तो काय गो है मतलब? अरे हाय। एगो सुंदर जो होते, खूबसूरत ना लड़की। अरे एके गो है, एके गो से करबै? हमरा एके गो सम्हरबे नहि करत आ दू गो चारि गो से केना करबै यौ? रुक जाना। आ कै गो रुपया लीजिएगा? 5 लाख। ए हाँ, 5 लाख। हमरा तिलक देबै अहाँ? आय, ओकरा भेजू, ओकरा भेजू। 500 रुपया हम किराया के दऽ देबै रिक्शा वाला के। बाप रे बाप, हौ तोरा नहीं देता, तोरा दे पड़ता ओकरा लड़की के, बुझलो? लड़की जे तू लेबह, तो तोरा दे पड़ता 5 लाख रुपया। हमरा दिए पड़तै? हाँ, पाई देबह तब ने हेतै, फ्री में थोड़ी हेतै। अरे तऽ 5 लाख रुपया कहाँ से देबै हम रे? अरे एक बेर नहीं देबह, मतलब महीने महीने दे पड़तै, किस्त तोरा बांधि देता। पूछै छियै, रुक जा। पूछता, पूछता। हाँ, तऽ कते किस्त दै पड़तै महीने महीने? 575 रुपया दै पड़ता महीने महीने। 575 रुपया महीने महीने दिए पड़तै? हाँ हाँ। अरे मोट है कि पातर से देखे पड़तै नहि? देखबै कि आब एतै सामने में तब ने देखबै, फोन पर हम कथी देखिए? आँय, आबे तहन आब जे है के जे कहीं एतै कहीं सामने। कहीं बोललो से आबि जेतै। रामलाल भाई, तऽ जल्दी सन जे अहाँ गाड़ी पकड़ लू, ठीक है? जल्दी सन गाड़ी पकड़ लू आ जल्दी आओ, लऽ के आबे है की? हाँ। ठीक है, रखै छी। आ चौक पर सतुआ दुनू आदमी पी लेब, हम दऽ देबै ऊपर दोकानदार के पाइ। भऽ गेल, हाँ, रखै छी। अच्छा, रखते हैं। ठीक ठीक। अहीं तरकारी बनाने छियै, बुझली? सोहारी तरकारी तऽ सुन ने। हाँ हाँ। सोहारी तरकारी तऽ बनेबे करबा। आब तोर जे कष्ट दूर कऽ देलिया, तऽ हमरा तू कथी देबह? ए तू जे मंगबे से नेबौ दे। रुक, अबै होतै, कनि तेल लऽ लै छी माथामे। बाप रे बाप, हमर दुनिया के किस्मत हमर टांग उठा देलक बुझाइ है। आय हो। आइ हमरा कुर्ता पेरे दे। कहाँ फंस गेलै रे? आइ रुक ना। हो, आबि गेलै हो, चल चल जल्दी हो। आ गेलै, गेलै। हाँ हाँ, जा ये बाप रे। क्या करता है मंगला? एरा केना चोट लागल रे? अरे रामलाल इधर है, इधर। की रे? हाँ रामलाल। अरे इधर है रामलाल। मंगला, इसको बताओ, इधर है रामलाल। रामलाल की कहला ना? हाँ। अरे ये क्या ओ करता इधर है? छियै। हाँ बोलो, हेलो हेलो हेलो। हाँ सरकार। राम राम, हम ही छियै ढोनापुर के ढोनवा। ओ आप ही हो? हाँ। अच्छा अच्छा। आ दियो, तनी देखे दियो। अरे सुनो। हाँ। पहले पैसा निकालो 575 रुपया, तब मुंह देखेगा। अरे मंगला। हाँ काका। ई मर्दवा की कहै है, पाइ मंगै है अखने। ठीके ने। हाँ। कहै है उ किस्त के जे बात भेल छलै महीने महीने, हाँ। से समझा। दबा देबा तब ना। अरे पहिले हमरा सौदा देखे दे। अरे देखेगा मुंह पहले बाद उघारू। में। एक मिनट देखे दियो। मुड़ी उघारू कनी। हाँ। उघारू। भऽ गेलै। देख लिया? अरे। देखो, इसका नाम जो कलकत्ता में गई थी नाचने के लिए, तो इसका नाम मायावती था। मायावती। हाँ, झारखंड में नाम आया नाच के, तब इसका नाम दायवती था। दायवती, हाँ। अब यहाँ पे आई है, अब इसका नाम तुम ही रखोगे। ओ ये तुम पे मतलब डिपेंड यहाँ करता पर है। हम रखबे के नाम? मतलब काका, तू नहीं बुझे छ? हाँ। जहाँ जहाँ प्रोग्राम होय है ना, तहाँ तहाँ अलग अलग नाम रहे है, बुझलो हो? नाम दऽ के हाँ। प्रोग्राम करे है। ठीके कहलियै। अब हमरा लग रहतै तऽ हम नाम धरबै नहि? हाँ, तुम ही धरेगा। की नाम धरबा आब तू न सोच, की तऽ नाम हमर धरबा? नाम जे है, ढोढ़वा भेलै। हाँ हाँ। छौड़ा के नाम ढोढ़िया धो देबै। हाँ हाँ। होतै तऽ होते तऽ हाँ। के? हाँ। आ एकरा नाम हरहरा रहै देबै। के हाँ एकदम ठीक रहता। अहाँके नाव हरहरा रहतै आ ठीक है, दुनू पहले आदमी जे करकरा है दो। चुप रहू नहीं अहाँ। हरहरा बाद में, पहले करकरा दो 575 रुपया। अहाँके नाव हरहरा रहतै आ हमर नाव रहतै ढोरिया। हाँ। दुनू आदमी खदा में दिलाओ पैसा पाँच सौ पैसा? पचहत्तर। हाँ हाँ। अरे मंगला। हाँ काका। एना कर तो जो हिनका जे है 575 रुपया दऽ दी। हाँ। चलो चलो रामलाल ठीक भाई है, ठीक चलो। है। अरे एक मिनट रामलाल, एक मिनट। हम्म। अरे सुनो, हाँ। ये तुम्हारा मेकअप वाला बैग है, ये रखो, ठीक है? अच्छा तरीका रहना जाता है। चश्मा दऽ दियौ ना, ई वाला दऽ दियौ ना। हाँ ये लो, ये तुम्हारा ही था ना। हाँ। ये ले लो। चलो। हमरा संगे लगा कर जेतै और बेचारी सुनिए, घूमे। हाँ हाँ। बहुत जल्दी आइएगा, फोन करते रहिए। हाँ करेगा करेगा, चलिए। आय अहाँके बाबू भेलै? प्रणाम। अरे अरे अरे, ये क्या करता है? हम इसका बाबू बाबू नहीं हुआ। बाबू ने छियै अरे तऽ के मंगला छियै? समझाना नहीं इसको। मतलब नहीं बुझलिए काका के कोई मतलब साथे लियै तऽ बाबुए ने भेलियै की? आय साथे जे एलै तऽ बाबुए ने भेलै। अखनी कहलकै नहीं। हाँ। हरहरा। हाँ। बाबू कहलकै जे समय सरकार चलि जइहा। हाँ हाँ। अरे ऐसे हमारे साथ में रहता है कितना साल से, ऐसे ही प्रेम भाव हो गया। अरे रामलाल भाई समझ गए, पैसा लेना है कि नहीं लेना है? जल्दी हाँ, जाइए ना, चलो। लेट हो रहा है, चलिए आइए। अरे एक मिनट मंगला, एक मिनट एक मिनट। अरे अगला महीना फिर से आएगा हम। यहाँ जाओ ना, यहाँ महीना जाओ ना। पूरे से पहले आ जाएगा। 575 लऽ लू। आओ। अरे बाबा जल्दी एसी लगाना है, लगाओ, मेरा कुछ जान निकल रहा अरे है। लगा देंगे लगा देंगे, इतना पैसा दे के आपको लाया है तो ऐसी कौन बड़का बात है, उसको लगा। तुरंत लगा देगा। आब दऽ दिलो ओकरा पैसा, रामलाल के चलि गेलै 575 रुपैआ। ना ना नहीं। हाँ। ठीक चलू है। घर देखा दै छी, चलू। हाँ ठीक है। चट्टा कहीं के तू किया घर देखबी जाए बाऊ है हमारा घर तू देखबी, हम मर गेलिए हन। ओ तो देखा देतिए ना हाथ जा। पकड़ के। मैं फुला देब, हम आपको अपना घर देखा देगा, हम कहाँ सुतता है कहाँ आप सुतेगा हम वो जगह देखा देगा। अरे बाबा तो आप दिखाइए वो दिखाइए दिखाओ। हाय हमारे घर के लोग नहीं ना भेले, गांव घर के है। वाह वाह की काका, मतलब काम निकल गेला तऽ आदमी के भूल गेल हा। आँय? की कहला? मतलब निकल गेला तऽ बस पहचाने निकल हा। रे तू बात के नहीं बुझै छी, अखन जमीन हमर जे है परती परात पड़ल है बुझली, पहले जोते कोरे दीही बुझली, ओमे हालो बे दीही तब न उपजा बाड़ी होतै। हैं? तब मिलिया हमरा से। बाबा कितने आवाज लगाते हो तभी से। ऐ ओकरे समझा रहलियै हन छौड़ा के। क्या इतना देर से क्या कर रहे थे आप लोग, समझ नहीं आ रहा था क्या? नहीं आगे कोनो दिक्कत नहीं होत, आओ घर में खा दै छी, हट ना मुँह पर से। पहले घर चलि जेबा, परछन के करते? परछन ला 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 भूलिए गेलियै रे बाप। सब चलली मुक्की तेना में पकड़ि कहै के। छा जे ई पराया है फन्ना है चिन्ना है गे, तोते मतलब ई बनि जाइ छा। ला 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 यहाँ लड़का हमरा जे है कोनो कोनो बात समझबैत बुझबैत रहै क्या है। आपका ये लड़का है क्या? हाँ। आपका खुद का हमरा है? कोनो बेटे नहीं भेलै तऽ के रहतै, यहाँ बेचारा गांव घर के है। अच्छा। ला हो काका ला ना। नीक नीक बात समझबैत रहै है। ला। ये क्या है? हाँ। यहाँ पर भेलै अपन हमर- आउ। आँय? यहाँ पर बैसा ना तब ना। आउ आउ बैठ बैठू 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 बैठू। हाँ हाँ। तरह ना ये क्या ना कर तरह रहे ना। ई भेलै हमर जे है विधि के परंपरा, जते आदमी गांव घर में बियाह शादी करे अहिना ओकरा जे है दूधी धान से चुमाओन करे है, निहुच पिहुच के तब घर में देखबै है बिछौना। ओहो। चुमबे जे चलला घरवाला सोहागिन, चुमबे जे चलला घरवाला सोहागिन, चुमा दियौ हे लाला ना धीरे धीरे, बजा दियौ हे लाला ना धीरे धीरे। उठाओ नजर गुजर। आँय? नजर गुजर। हाँ कनिया के हंसनी ए, खेलनी। इसे आप आगे कपार क्यों आबो। फोड़ रहे हैं मेरे को? कपार नहीं फोड़े है, कनिया ठीक के से रही डीठ मोठ पाछे जाओ है, कनिया हमर हंसैत रहा खलखला क, दीप नहैत कनिया हमर जरैत रहा, आ गाँव सबके लोग देख क मरैत रहा, आ गाँव सबके लोग देख क मरैत रहा। एकदम दंदनैत रहू अहाँ, हवा नाहित बहैत रहू आ सबके बात सहैत रहू। चुमबे जे चलला घरवाला सोहागिन, चुमबे जे चलला घरवाला सोहागिन, चुमा दियौ हे ललना धीरे धीरे, मजा दियौ हे ललना धीरे धीरे। जे तने चुमाएगा घरवाला ओ तने आशीष है, जे तने चुमाएगा घरवाला ओ तने आशीष है। जियो हर हराबती लाखो बरिस है, जियो हर हराबती लाखो बरिस है। हमर बाबूजी के जे है परीछान करियौ ढोरबा काका, परीछान करियौ ढोरबा काका, ओ तने आशीष है। जिया हमर किस्त वाली कनिया लाखो लाखो बरिस है, जिया हमर किस्त वाली कनिया लाखो बरिस है। परीछान करू ढोरबा काका, सुंदर कनिया हे सोहावन लागे। परीछान कर ढोरबा काका, सुंदर कनिया हे सोहावन लागे। कनिया छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। कनिया छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। अब हो गया विध व्यवहार काम। और बाकी है क्या? अब कुछ भी नहीं बाकी है, है ना? तो फिर आगे आज से जो है आप हमारा हुआ और हम जो है आपके हुआ। अच्छा। आप हमारा हुआ हीर और मैं आपका हुआ रांझा, है ना? अच्छा तो जल्दी करो। बाकी का जिंदगी हम लोग बिताएंगे खुशहाल से। है? अब तू की मुँह तो कैसा जाए की जो अब तू अब हमरा दोनों प्राणी के छोड़ दे अकेले। हमने जेबा कत्तो, हम तोहर साया बन के रहबा साथे साथे। हाँ? जहाँ जहाँ तू जेबा तहाँ तहाँ हमहूँ जेबो। बुझ लियो इछड़ा बीच में की करते? सो तो आप दोनों का मैटर है, मैं क्या करूं? मेरा अरे तू जिंदगी हमार खुशहाल से कटे देबा की नहीं? जो ना पाई ना लागल है रे। तऽ हम जइया। हाँ तू जो ले ठीक है, तऽ हम जाइ छियै। ना उठो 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 ना, लोटा के पैर से ठेल दियो आ चलू घर। क्यों, ये क्या होता है? दीद होय है। पैर लेके ठेलूं? अरे इधर से घूम के ठेल के जाओ घर में। फिर चोट लगेगा ना? चोट नहीं लगेगा, गुड़ काट दियो ना हल्का प्यार से। ऐसे? हाँ हाँ, हाँ। जाओ जाओ घर जाओ घर जाओ। हाँ अरे जल्दी आओ, महीना लग चुका है हमारा, 575 रुपया निकालो। क्या है ना? अरे हम हैं। पाया भी नहीं है खुदना, बाद में यही है। अरे हम है, वो लोंडिया का है हमारा। लौंडिया? हाँ, हमने किस्त पे दिया था। मुँह संभाल के बाद मुँह फुला देवा होना कन्या कया लौंडिया था। अरे आपका कन्या हमारा लौंडिया हो, पहले 500 रुपया निकालो। है? घर में करा रुका जा जाए ना। अरे हम अपना लौंडिया लेने आया है। कौन लौंडिया ने? पैसा निकालो नहीं तो लौंडिया लेके चला जाएगा, भूल गया? अरे किस्त पे हमको लौंडिया तुमको दिया था हमको? 575 रुपये। हाँ ओ किस वाला आप है? हाँ हाँ। ए, आपको तो पहचानवे नहीं किया। रामलाल है। ए, सुनता है? अरे कहाँ गई? आया। हाँ दादा आ गए दादा। ये आके दादा है, गोर लगे अरे। दादा जी। अरे तुम क्या करता है? हम इसका दादा है, दादा नहीं। की कहलियो दिनकरा कहलियो बाप है दादा कह रहलियै यार। बाबा आपको खुद समझ नहीं आ रहा है, हम लोग का ये लैंग्वेज है, बाप नहीं ये दादा है। महीना लग चुका तुमको मालूम नहीं है? महीना लग गेलै। तो लगा नहीं। हाँ आपको अरे काउंटिंग बा। करने नहीं आता है क्या? अखनी नीक से भोग विलास नहीं भेलै आ फेर अहाँ दोबारा पाइ लिए ला आबि गेलियै। त्योहारा भी आऊंगा, अभी निकालो, दादा नहीं तो जाएगा। उसी टाइम में आपको सोचना था, जो जिस टाइम में हमको यहाँ आप ले छोड़ने रख करके गए थे। हाँ, उसी हाँ। टाइम में एक लौंडा यहाँ खड़ा था ना, उससे पैसा लेकर के आपको पेड किया। और ये बाबा ये फुटल कौरी ने निकाला और उस दिन से खाली मेरा हरकत करता अरे है। वो मेरा दोस्त मांगा ए, था। का चिंता यहाँ का किया धन है। दादा हैं? पहले बाबा पहले शांत रहिए, मेरे दादा है, मैं सारे अपने कष्ट में सुना रही हूँ। हाँ। और जानते हैं मेरा क्या बोला, आप चलिए ना मैं एसी लगाऊंगी। और उस दिन से पसीना होते होते मेरे शरीर पूरे सीज गया है दादा। बताओ कितना गोरी थी, अब कितनी सांवली हो गई है। देखियो अहिना पिया के घर में दुख तकलीफ होय है। पिया? हाँ। ये कैसा पिया? पिया का मतलब से घर, से घर में रहे छे ने त अहिना दुख तकलीफ होय है, कखनो माटी कखनो गुड़ा सनी में ओंघरायल रहे है, बुझलिए? ओ तुम किस्त अभी ढंग से पेश किया नहीं। अच्छा बहू पहले पैसा निकालो, बाद में मना साहब। चलो ए, दादा हैं? जिसको आप फोन से बात कर रहे थे वो लोंडा को बुलाइए और अभी अरे फैसला अहाँ कीजिए। केहन बात कर रहलियै? अखनी हमरा शौक नहीं पूरा भेल बाबा, हन पूरा। आप शांत रहिए, शौक पूरा मेरे से आप शौक पूरा कीजिएगा क्या? आपको बुझियौ स्क्रू रे बाबू, ढीला कथी है। ला हम केलियै? हैं? यही ना जिंदगी हम काटि काटि कऽ रहि जाइ छी। दादा फोन कीजिए, मत विलम्ब कीजिए आप। रे पैसा अगला महीना यहाँ के दऽ देब हम पूरा कर। अगला ही महीना देखना जाता है। ए, चलो। बाबा अब शांत से रहो। हाँ, मेरे बाबा चलो। हरकत करता था। चलो। ए सुनू ना ये बाप रे बाप, हमरा बुझाया ई मंगला फंसा देलक, गला में फांस लगा देलक हमरा। आय ई जे हमर बुढ़ारी के शरीर छल बचल वएह में काटि काटि के रहि जाइ छी। हमरा मुर्गा चावल खिया के परिका देलक, अब हमरा सूखल सोहारी नीक लगतै? आय बाप रे बाप, देखलियै अहाँ सब किस्त पर के सामान केहन होइ है? आय अरे किस्त पर के सामान के सही से जे अहाँ भुगतान करबै तखने भोग होइ छै, नहि तऽ यहाँ भोग भऽ जाइ छै। जहिना हमरा संगे भेल, केकरा कहबै के पतिएतै आ जेकरा कहबै से लतिएतै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।